हारो फूल बरसाओ मेरा जे कनिया आएगा, मेरा जे कनिया आएगा। जेनाही अहाँके सिखैली है तेनते रहे के है, बुझलिए ना? दीदी, हमरा तो डरो लागे है किया। अहाँके किया डर लगे है? डराए के कोनो जरूरत नहीं है। हमरा पर भरोसा है कि नहीं? भरोसा तो है दीदी पर। हाँ, कनी अहीं समझाइयो। हाँ, आ जेनाहिते आ पैसा के बैग हाथ में लागत न, इने कि अपने रख लेब। अरे हमरो दुनू गोरा के आधा आधा दिए पड़त, बुझलिए केहन बात ने? करै छथिन भैया? हाँ। खाली हम इहे इंतजार करै छी, पैसा के अटाई छथिन हमरा हाथ में, थोड़ी हम कोनो लेबै दुनू ई के नहीं फाँकि कि कऽ अहाँके देबै। अटाची देखते मन पलट जाए कि अहाँ अकेले रख लेब, कियाकि एहिमे दुनू आदमी के हिस्सा न लगतै। हाँ यौ झूलालाल कक्का, यौ कक्का, कक्का उठ। ओ झूलालाल जी, कनिया के लेके एलियन। कनिया ओए, उठथुन ना। यौ कनिया के लेके एलियन। बाप रे बाप, जेना दिनो के सुतल रहै छथिन। अहाँ सब कते लेट कऽ देलियै, ताबे तऽ हम एक दिन सुतो रहल। तैयारी होय में लड़की के समय लगै छै कि नहि लगै छै? आ देखथिन तऽ लड़की के मुंह कते सुंदर है, देखथिन जब ई सुंदर तऽ बड़ी एकदम मस्त। हाँ। नीक या ना? हाँ, बढ़िया या। हिनका मन पसंद छै ना? हाँ, अहाँ मगर मोन पसंद हमरा भऽ गेल। दिल खुश भऽ गेल। हाँ, दिल खुश हमरा भऽ गेल। हाँ तऽ लड़की पसंद भऽ गेल तऽ हमरा 25,000 रुपया दऽ देथिन, हम घर जायब। कथी के पैसा देब हम? हाँ? रास्ता में जे ललियन हँ, गाड़ी भाड़ा किराया भाड़ा सबटा हम ही ने देलियन, तऽ पैसा नहीं खर्चा भेलै? ओ मंगनी में थोड़ी अइलै हँ। पैसा तऽ देब, मगर सब चीज हम चेक करब तब देब पैसा। चेक देखबै। हाँ, की चेक करथिन? कथी ने चेक करबै? हर चीज मनेबै, बजेबै, तजेबै, हर चीज धिया पुता हेतै तब हम पैसा देब। गे दाई, गे दाई, दीदी कहो अभी ते बाल बच्चा बोल दे लागी, हम भागि जेबै, अभी त हम नहीं रहऽ वाला छी। अहाँ कथी ला घबराइ छी? बुढ़वा जिंदा रहतै तब ने बाल बच्चा देतै। आँय, सुहाग रात वाला दिन न बुढ़वा के दूध में जहर मिला देबै आ बुढ़वा मर जेतै तऽ ई पूरा राजपाट के मलकिनी तऽ अहीं होयब। सच्चे दीदी? हाँ। हाँ, एक बार खाली बियाह होय दियौ बस। शादी कऽ के बैस रहि जाओ, तेकर बाद तऽ सबटा के मलकिनी अहीं छी। ओ तब तऽ तऽ सारा आब हम बुझली दीदी, अच्छा। हाँ। ई तऽ खेला है 2 मिनट के। हाँ, ताहि दुआरे तब कहै ने छी। खेल, सारा खेल अपना मुट्ठी में आ जाए। हाँ। की? ठीक है। ठीक है, हमरा राजी छी पैसा हम। दऽ देथिन, हम घर जेबै। जाउ। पैसा कथी के देब? कहलू से नहि सुनलियै? पैसा दऽ जा, घर जा, सब चीज देखब। लड़की के आइए से रहथिन ना? हाँ, सब चीज तऽ सब रहथिन ने, तऽ देरी कथी लए करै छथिन यौ? सब लड़का के दियौ। अच्छा, दै छी निकाल। बैठू कनिया, बैठू, एतऽ पर बैसू। हाँ। दियौ से एकदम सुंदर जी। बाप रे बाप, हमारा बाप ने ना कान कटा दिया, ना कान ने कटा दिया। हाँ? जब ये सुने कि मेरा बाप, बूढ़ा बाप शादी करने वाला है, तब ये हम फैक्ट्री से छुट्टी लेके अपना घर रवाना हो गए। क्या करें, ऐसे ऐसे बात में हम क्या करेंगे? के छियौ यो सरकार? किया कानै छी अहाँ? किया कानै छी आँय? यौ सरकार, अहाँके की कहू, हमर कनिया छोड़ि के हमरा भागि गेल। कनिया छोड़ि के भागि गेल? हाँ यौ, नए नए शादी भेल छल, नहीं मिल रहा है। मर गाँव खोजली बिजली, लेकिन नहीं मिलल। बुझब तऽ नहि मिलल तऽ आब हम की करब अहाँके? हमरा सिर्फ इतना बता दू कि स्टेशन के रास्ता किधर है। स्टेशन? हाँ। स्टेशन पर जाके की करबै अहाँ? हम कट के मर जेबै। मरि जेबै? हाँ। यौ सरकार, यौ अहाँ हरसंख छी, हैं? अभागल छी यौ, जे अहाँ जायब ट्रेन में जाके कटै लए, हैं? यौ, अहाँके शरीर रहत ना तब अहाँ तऽ कए गो बियाह नहि कऽ सकै छी। अहाँके की भेबे कयल यौ? अखन जर जुआन छी, हट्टा खट्टा छी, उल्लू के पट्ठा छी, हैं? यो भाई साहब, अहाँके तऽ हजारो बियाह हैत यौ। अखन बात करै छी, एगो कनिया छोड़ि के चलि गेलै, ताहि खातिर अहाँ ट्रेन में जायब कटै लए? हर यो भाई साहब, इस दुनिया में अब हमरा कोई नहीं है, हम मर जाना छी। अरे कट के देखियौ, मर जा। जकरा कोई नहीं रहे है ना, ओकरा चुना लाल रहे रखवाला। अरे अहाँके ऐसे हम देखभाल करब। चलू अहाँ हमरा साथे घर पर चलू। ठीक छै, चलू। आ खाना पीना आराम से खायब आ साँझ में हैत अहाँ घर वापस चलि जायब, बुझलहुँ? मरे कटे ला नहीं जाओ, झूठो में अहाँ लफड़ा में। कहली भाई साहब, आय? अहाँके शादी भऽ गेल हन? दूध तोरी के तऽ शादी की है सरकार, उएह चिंता से तऽ मरि रहल छी अखन हम, आँय? की हम भेल? देखियौ, अखन कुमार बार छलहुँ, हट्ठा कट्ठा छलहुँ, आँय? अखन हमर बियाह शादी होय वाला होय के चाही तऽ हमर बाप बुढ़वा कहि रहल है, हमरा आँय? बुढ़ारी में जाए गिधारी करे ला। के ना अहाँके बाप हरासान के यौ? की कहै छी चलू ने अहाँके भेंट कराइए देब हरा संग बाप से। काका ई लिया सिंदूर और कनिया के मांग भरि दियौ। एक मिनट। की कनिया की बात? हमर शर्त हिनका माने पड़तन। कोन शर्त छै बाजियौ ने कनि। ई जते धन दौलत जमीन जत्था छन हाँ। सबटा कनिया के नाम करे पड़तन। अगर नहीं करथिन तो हम लड़की के लेके चल जेबै। नहीं सिंदूर के ढक्कन बंद करू। चल की बाजै छी कनिया? फिर हम अपना बेटा के की देबै? देखथिन जे कनिया के रहता से तो हिनकर बेटो के रहता। से तऽ सहिए बात कहै छी। तो फिर मंजूर छियै ने? हाँ, मंजूर छियै। मंजूर छन तऽ मांग भरथिन, नहीं तो कोई बात नहीं। हाँ मंजूर छियै। दिक्कत नहीं ना? नहीं नहीं कोनो चीज के दिक्कत नहीं। मांग भरि दी ले। एक मिनट दोसर शर्त। हाँ जते हिनका अकाउंट में पैसा छन सबटा कनिया के अकाउंट में ट्रांसफर करे पड़तन। अगर मंजूर छन तो ठीक छन, नहीं तो हम कनिया के लेके चल जाए। चलू सब चीज हम अकरे दो देबै, फिर हम अपना बेटा के की देबै? देखी हिनका कनिया के अकाउंट में पैसा रहतन तो हिनका बेटा के जहिया जरूरी पड़तन तहिया ले लेतन। हाँ, हाँ? अरे, एहिमे कोन दिक्कत वाला हाँ, बात छै? अपने आदमी ना भेलै। हाँ। हाँ ठीक है मांग भरते। अब भरि दी। एक मिनट। आखिरी तेसर शर्त। शर्त। आखिरी। लड़की के जे मन होते से करतन, अपना मन के मौजी चलतनी। अगर हिनका मंजूर छन तो ठीक छन, नहीं मंजूर छन तो हम लड़की के लेके चल जाय छन। ई की बाजै छी कन्या? कनी मानी तो बाजबे करबे। इने पाई। एक रति किछ नहीं कहथिन। ना, ना, ना। कुछ नहीं, ई अपना लड़की खुद अपना चलेतन। मनमौजी करता। ई अपने मनमौजी हाँ। करता। अपन मनमौजी चलेतन घर में, आ जे मन होते से ही करते, एकरा रोक टोक नहीं करथिन। अगर रोक टोक करथिन तो कन्या घर छोड़ के भाग जेतन। ठीक छै, मंजूर नहि। छियै, हाँ, मंजूर। महान मांग भरि दियौ। आ नहीं मंजूर छियै तऽ हे सिंदूर के डिब्बा बंद केलहुँ। आ हम सब जा रहल छी। मंजूर छी। मंजूर छियै ने? हाँ, तब भरि। पक्का? हाँ, भरू। आ मांग बाबू किया खाउ तऽ? बाबू किया किछु? आ, फिर लिअ, मांग भरू। सिंदूर उठाउ। एना केना मांग भरि देतै? एना केना मांग भरि देतै? हाँ? एको बेर बेटो से राय विचार लेतै तकर बादे ने कोनो बात हेतै। ई के है यौ? है बाबू। ढंढरा ले घुमैया। ई तू की कहि रहल छह? हाँ? की कहि रहल छह तू बुढ़ारी में हो? की करै छी? एने कान कटबा करै छह? ना कान कटेबा तू हमरा सर सामान में। ना कान कटेबा। कथी ना कान कटतौ? तू तऽ कटा देलक ना कान, ना कान कटा देलक। दूर जा। पति तऽ हा नहीं तन बेला जा कहाँ के एको राति शरम की नहीं बात छै छै छोड़ दे। और बच्चा काका बियाह करथिन कि कथी करै? है चुप अहाँ। हमरा जनै के घुटकुनुमा फोन केलक, भैया एना एना बात तोहर बाबू बियाह करे ह। धोत तोड़ के हम काम पर की जाऊ? सोझे फ्लाइट के टिकट कटेलहुँ, ओतऽ से फ्लाइट पकड़ के गेलहुँ हम डायरेक्ट। हैं? हर करनामा किया करे छ? चाहे नहीं कर। मुंह में दांत लपेट में अपना बियाह करला चला। अखन हट्टा खट्टा हम चलू, जर जुआन हम चलू, हमरा बियाह कऽ देते हमर बाप। अरे से हमरा छोड़ के अहाँके बाबू के कचरी खा के मन करैया तऽ अहाँ किया मना करै छी? अहाँ सब तऽ बिगाड़ देलियै हमरा बाप के, बिगाड़ देलहुँ अहाँ सब। यौ बौआ, अहाँ के बाबूजी अकेले खाना पीना बनाबै छलक, अकेले काम धंधा करै छलक, हमरा सबके भाड़ा लाबै छलक। चलू चलू सोचलियै कि बियाह करा दै छियै। नहि कोइ कहतै हमर बाप बियाह बियाह करे। देखियौ ई कत्ता के उचित वाला बात है। लड़की के मुंह देख लेलखिन, लड़की के इज्जत बर्बाद कर देलखिन। अब कहै छथिन लड़की से बियाह नहीं करबै। हैं? ई कहाँ के रूल है? दीदी ई चुप रहू। नहीं फोन हम फोन तो बियाह नहीं करबी है। कस तो बुझे खेल बियाह। बराबर। दीदी एक दिन मोर घर की भेलै? है कथी ला मुंह निहारे छ? हाय धर दे एक रात शाम के जा के हमर कनिया है ई। बोल भाई तू बैठ। अहाँ के कनिया है यौ? हाँ यौ। दाई के दाई सब प्लान चौपट भ गेल। कनिया हम सब जा रहल छी आप अहाँ सब हमर पैसा दिअ। ए, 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 25,000 बाबू आई हो। बहिन, आई हा। उ किया ओकरा नंगरी पाछे पाछे दौड़ रहा? की कहियो बा 25,000 रुपया देने चलियो ओकरा। 25,000 रुपया। हाँ, वो बुझि गेल। केकरा हो बाबापुर वाली के? अब ले। बाबू रे बाप, ले। बर्बाद। देखिया तोरा आज कोई नहीं मिलो चल बुढ़वा से गल चल शादी करे ना। देखिया हम की कहब हमरा बाबापुर वाली कहलक बुढ़बा जरे बियाह कऽ ली लागी। मरबा गे तोरा कोई कतो लाखपति है ओकरा से बियाह कऽ लिया तो तू कर लेबी। सब है भाई साहब, हमरा कनिया के क्या बात छी? ई हमर कनिया है, अहाँ बजली ने तो उठा के बाजार दबी है पे। हमर कनिया के कहाँ के जा? यो अहाँ के सुधाई नहीं दे है। सुधाई की? देखो नहीं छे मांग फूटल है। शुक्र करू कि एकर बाप छी, तो घर में हाथ धो के हम बाजार देती है। हो के बेटा जान लिया भाई साहब। हो के टाइम फाड़ दम चिप जे छै। हमर कनिया के ए कनिया हमर है। भाई दादा छी। ओए भाई हमर कनिया के गिरा देलक। भाई अहाँ लग जाओ, लग जाओ। हमर बाबू समय क्या है समय गेल समय गेल है। अगर अहाँ के बाबू नहीं रहत रहा ना तो छोड़ती रहा नहीं शुक्र करी कथी के छोटी की कर की फायर के रख देती रहा ए, चल भाई साहब पैसा के भाई चल। ए ए ए आया बैठा बाप के यल हुआ 25,000 रुपया बुरला वही के तोरा चिंता नहीं है हैं? अब बियाह ही मोदी से तू जाइ छला बियाह कर ले जकरा खुद से छले तकरा साथे गेला तू बियाह कर ले हैं? पैसो बुरी गेलै 25,000 रुपया और जान जान कहने का रोई गए इंदल के कुमार छा कचरी पर जाय के आ कचरी खाय के मन पड़ा हम बड़ बुझले कुमारे छे कुमारे छै देखलक नहि ओकर मांग टूटल छलै हैं? नहीं चली तो शुक्र मनाबा एंड टाइम पर हम पहुंच गेलो नहीं तो तू घर घराड़ी सबटा संपत्ति संपत्ति ओकरा नाम से लिखा देता आ सबटा चौपट भऽ जेतै बाप के अलहुआ एहने कारनामा कर ले जेता आब भेला तो हर सीताराम सीताराम करे वाला अब ई नहीं बह के साथे छाहर माहर करे ला चाहवा से नहीं हेता जे कहै छै दैते में पाइ बुरी गेलै जाय आइ के बाद एना नहीं करिहा जी जी देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै केहन हमर बाप हेकन हैं बुझिए तऽ बुढ़ारीमे एकर मन जागलै केहन बियाह करैके मन जागलै बियाह करैके आ से देखियौ केहन लोक छलै गाँव घरके ठकै वाली ठक फुसिया के हमरा बाबूसँ 25,000 रुपैयो लऽ लेलक आ बियाहो ने मौगी सब केलकै आ देखियौ आइ शुक्र मनाउ कि सही टाइम पर पहुँच गेलै तेना नहि तऽ हमर बाबू लुटा जेतै लुटा जेतै कि नहि ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ जब उमर भऽ गेल अहाँके सीताराम कहैवला तब बियाहके बारेमे नहि सोचू तब अपन सीताराम सीताराम करैत करैत अपन समय काटि लिअ आ एहन काम कखनो नहि करब जेहन काम हमर बाबू करै लए जाइ छै।